लगा कऽ की हेतै, तऽ लोकके जे आवश्यकता छै ओकर पूर्ति कयल जेतै। लेकिन निर्देश झलकै एक एकटा डायल। आब हम 2 मिनटमे शकुन्तलाके बेटा दुष्यंत पूछै छै, आ ओहिठाम दुष्यंत सेहो रहै छै कि माँ हमर ई हालत के केलक? तऽ ओ कहै, शकुन्तला कहै छै तू अपना भाग्य विधातासँ पूछ। ओहिठाम से भाग्य विधाता के बनि जाइ छै? दुष्यंत। तहन दुष्यंत शकुन्तलाके पैर पर खसै छथिन, हँ, आ क्षमा माँगै छथिन। तऽ कालिदास हमरा सबके ओहि दिनमे बता गेला जे फादर जे होइ छै वएह ओकर भाग्य विधाता होइ छै, न कि ब्रह्मा जे लिखै छै से भाग्य विधाता होइ छै। बटुक भाइके सुनू जानकीमे इएह छनि, जतऽ ओ कर्म पर कहलकै आ कालिदास कहिया भेला, ओतऽ बटुक भाइ भाग्य विधाता पर चल जाइ छथि। तऽ हर सोचके, हर डायलॉगके हमरा सबके ओहिपर ध्यान देबऽ पड़त, आओर तकर बाद नाटक लिखबै तऽ ओ हेतै। आओर इहो बात नहि छै जे सबके सब नाटक सुतरिए जेतै। घुघू लिखलनि, घुघू आम लोकके चीज नहि छै, एकर मतलब ई नहि छै जे घुघू नहि लिखायल जाय, ओकर अपन महत्व छै, ओकर अपन इम्पोर्टेंस छै। घुघूके एब्सर्डिटी छियै, तैँ अहू ढङ्गके नाटक लिखेबाक चाही, आओर आम दर्शकके जे पसिन पड़ै वएह टा लिखायल जाय, इहो बात नहि छै। धन्यवाद। बहुत बढ़िआँ बात सब है, सही बात छै। रंगमंचमे हमरा नाटक समीक्षक नहि छथि, हमरा लग ओ समीक्षक नहि छथि जेकि नाटककार निर्देशक या प्रस्तुतिके नियंत्रित कऽ सकथि, ओकर अभाव अछि। आर रोटी कपड़ा मकानसँ तात्पर्य रंगमंच से व्यक्तिगत तऽ सही बात छै, बहुत लोग हवाई जहाज पर छथि, हम जैकेट पहिरने छी, हमरा जाड़ नहि लगैए, लेकिन बहुत लोग नांगर छथि, हुनका जाड़ लगैत हेतनि। लेकिन रंगमंच लग समस्या छै, पाइके छै, स्त्री कलाकारके छै, आ कतऽ रिहर्सल करत ओकरो समस्या छै, ई सब बनल छै अहाँके। आब हम दर्शकमे जे हमर केओ बैसल छथि हुनका जिज्ञासा होइत हनि से एहि सम्बन्धमे जिनका सब किछु प्रश्न पूछऽ चाहै छथिन, से समय कम छै तऽ अपन बात राखि सकै छथिन, पूछि सकै छथिन। सबके प्रणाम, हमर नाम संतोषी कुमार भेल, और दू प्रश्न अछि। एकटा लेखक पक्षसँ जे श्रीमान मलंगिया जी और अक्कू सर जे कऽ दैत समाधान, और एकटा पक्ष रहत जाहिमे अनिल जी सबसँ, अनिल जी और आदरणीय प्रेमलता जी ओ बता देतै तऽ नीक रहत हमर शंका। मैथिली नाटक जे कोनो नायिका प्रधान भेलैए, चाहे पंडित गोविन्द झाके बसात होइन कि मलंगिया जी जखन लक्ष्मण रेखा खंडित करै छथि हुनकर काठक लोकमे जे स्त्री पात्र छै, कि तितिर दाइ, टाकाके मोल जे गाँव घरमे बहुत चर्चित भेलै, एहन तरहक जे कोनो नाटक भेलै जाहिमे नायिकाके भूमिका नीक रहलै, स्त्री पात्रक भूमिका नीक रहलै, ओ सब नाटक सब दिन हिट केलकैए, लोकके पसन्द एलैए, पढ़ैयोमे नीक लगलैए, ओकर सब दिन प्रशंसा चर्चा भेलैए। नाटक आन भाषाके कलाकार एखन हमरा जानकारीमे अछि जे हमरासँ सम्पर्कमे छथि, ओ महिला पात्र चाहै छथिन एकरा बुझैके लेल, लेकिन जखन एहिमे बहुत देखलियै जे कतेक एहन छै नाटक जाहिके लऽ कऽ, तऽ ओहिमे हमरा बहुत कम नाटक बुझायल जे नायिका प्रधान नाटक बहुत कम छै। तऽ एहि पक्षमे लेखकके ही हम दोषी नहि मानियनि जे ओ नायिका प्रधान नाटक मैथिलीमे बहुत कम लिख रहल छथिन अपेक्षाकृत पुरुष पात्रके। और ई मलंगिया सर और अक्कू सर एकटा प्रश्न बस, जे आन भाषाके जे कोनो नाटक और रंगमंच छै ताहिके तुलनामे जखन हम ठाढ़ हेबै मैथिली नाटक रंगमंच लऽ के, तऽ ओहिके लेल की जरूरी नहि छै जे हमर नीक महिला पात्र हुए और नीक महिलाके चरित्र चित्रण ओहिठमा होय, ताहि कम्पेरेटिव लए ओकर आवश्यकता छै कि नहि छै? धन्यवाद। पहिने अनिले जीके कहबनि कि हुनकर समाधान कऽ देथुन। बहुत नीक प्रश्न केलनि हँ। सबसँ पहिल गप तऽ ई कलाकार भेनाइ नीक बात छै, बहुत लोक भऽ जाइ छथि 2 गो 4 गो नाटक कऽ कऽ कलाकार अपनाके कहै छथि, लेकिन नीक कलाकार भेनाइ बड्ड पैघ बात छै, बहुत पैघ तपस्या छै, साधना छै, एकटा लगातार एकटा प्रोसेस छै, ओहिसँ गुजरऽ पड़ै छै। तऽ ओहिमे पुरुषो कलाकार अखन ओहि तरहसँ नहि समृद्ध छथि, किछुए गोटे छथि, आङुर पर गनल जा सकैए जे ओहि पैमाना पर ठाढ़ होइ छथि जे रोजी रोटी अपन चला रहल छथि, मलंगिया सर जे कहलनि हेँ ओ सब अग्रणी छथि रंगकर्मी। तऽ जहन पुरुषे कलाकार पछुआयल छथि तऽ हमसब महिला कलाकारसँ मैथिलीमे ई कोना उम्मीद कऽ सकै छी? बेगरता छै एखन एहि बातक जे मैथिलीमे ओहन मजबूत अपवादमे छथि प्रेमलता माँजी, ई सब अपवादमे छथि, बाकी बहुत पाछा छै। हमसब एहिसँ जूझि रहल छी जे ओहन रंगकर्मी हो, महिला रंगकर्मी हो जे अपना बूते नाटकके घींच सकै, ओकर बेगरता देखना जाइ छै। मोहन मलंगिया भाई ए एखन प्रश्न केलनि हेँ, नायिका प्रधान नाटक हिट करै छै और नायक प्रधान नाटक नहि हिट करै छै, तकर हम एग्जाम्पल मात्र देबऽ चाहबनि। काठक लोक एहन कोनो गाम नहि हेतै जतऽ नहि भेल हेतै, ओकर नायक छै कठरी बाबा, ओ वएह प्रधान छै। छुतहा घैल से बहुत ठाम भेलैए, हमहूँ टिकट पर केने छी ओकरा और काठमांडूमे कए बेर केलहुँ, ओकर नायक छै गोनू झा। ओकरा आनक 12 मासा से बहुत भेलैए, बहुत अनुवादो भेलैए कतेक ठाम आ मंचनो भेलैए, ओकर नायक छै मल्लर बूढ़ा। तऽ ई बात नहि छै जे स्त्री प्रधान नायिका प्रधान नाटक जे होइ छै वएह हिट करै छै और पुरुष प्रधान जे छै नाटक ओ नहि हिट करै छै, एहन बात नहि छै। हम तऽ आब आगू ई कहब कि आब तऽ नायक नायिका तऽ नाटकमे छैहे नहि, स्थिति नायक छै, परिस्थिति छै, कथा नायक छै आब नाटकके, एखन जे रेलिवेंट नाटक छलियनि। श्रीमान हम ई नहि कहलहुँ हेँ जे नायक प्रधान नाटक नहि हिट करै छै, हम ई कहलियै जे जे कोनो भी हम नायिका प्रधान नाटक देखलियै ये, पढ़लियै ये, ओ बहुत नीक पढ़ैमे लगै छै या ओ नाटकके प्रदर्शन बहुत हिट केलकै ये। काठक लोक बिना ओ स्त्री पात्रके एकदम किछु नहि छै हमरा बुझना। ओ तऽ कयल जा सकै छलै। ओहिमे ई बात छै, हालेमे आनन्द कुमार झाके एकटा नाटक कयलनि हेँ, हँ, आब स्त्री प्रधान आनन्द कुमार झाके एकटा नाटक कयलनि हेँ मुक्ति पर, मुक्ति यात्रा, मुक्ति यात्रा आइ तक हमरा नहि लागल है जे ओकरा केओ टेकअप केलखिन हेँ। यादव नेपालसँ छी। नमस्कार। हम मैथिलीके ने साहित्यकार ने कथाकार किछु नहि छी, एकटा अभियानी छी। अभियानी छी ताहि दुआरे अहाँ सबके बात सुनै लए हम एलहुँ हेँ नेपालसँ। हमरा लगैए अपने सबके सब नाटक तऽ नहि देखलियै, लेकिन मलंगिया सर चूँकि नेपालमे हिनकर युवा बितलनि, युवावस्था बितलनि, सबकिछु नेपालेमे सबकिछु नाटक रचना केलखिन, सारा चीज हिनकर जे है से नेपालेमे भेलनि। आओर तब अखन तऽ आब अपन घरमे रहि रहल छथि। हम साधुवाद दिअ चाहै छियनि कि अहाँ एहिठाम एतेक पैघ व्यक्तित्व निर्माण केलहुँ, आइ भारतोमे आ नेपालोमे अहाँके एहि प्रकारसँ आदर स्वरूप लेल जाइत अछि। लेकिन हमरा एहिमे लागि रहल है कि अहाँ सब जे नाटक जे रचना केलियै ये एहिमे भारतमे जे मैथिली भाषाके जाहि रूपसँ दबाओल गेलै राज्य स्तर पर, विभेद स्वरूप जे ओकरा देखल गेलै, आ नेपालमे जे पहाड़ी शासक सब जाहि प्रकारसँ जे है से मैथिली लगाइत अन्य भाषाके साथ जे दुर्व्यवहार केलकै, ओकर क्रांतिकारी स्वरूप बना कऽ एकटा क्रांतिकारी नाटकके रचना कऽ कऽ अगर समाजमे प्रस्तुत कयल जाय तऽ हमरा लगैए कि अखनके युवा सब ओ क्रांतिकारी दिशा ओ बेसी अग्रसर भऽ कऽ नाटकके प्राप्त कऽ मने ग्रहण कऽ सकैए। तऽ एहि प्रकारके नाटकके रचना अहाँ सब क्रांतिकारी नाटकके रचना कते भेल छै ताहि पर कनि अपने कहल जाय बात। क्रांतिकारी नाटकके रचना तऽ आब भाइये सके। रामनिधन जी ओहि समयमे पूस जार की माघ जार हमर नाटक लिखायल रहै। नेपालके एहन स्थिति जहिना पूसमे बेसी जाड़ हेतै कि माघमे अनिश्चित छलै, तहिना नेपालोमे की हेतै लोकके, तऽ ओ अन्तिममे कहै छै जे इज्जत अनिश्चित, सब किछु अनिश्चित, रोटी अनिश्चित, नौकरी अनिश्चित, सब अनिश्चित, कोनो निश्चित नहि। तऽ ओ स्थिति रहै। आओर 12 वर्ष तक ओ एकटा नायकके छै, जहन देशके शासने छै कुशासन, तहन केना आयत हमरामे अनुशासन, ई बात कहै छै। एहि दुआरे 12-13 वर्ष तक ओ नाटक रुकल रहलै। हमरा कहलनि जे एकरा अहाँ चेंज कऽ दियौ, हम कहलियै नहि, चेंज नहि करबै। आ भेलैए, क्रान्ति एलैए, ओकर बाद जहन खतम भेलैए तहन ओ प्रदर्शित भेलैए आ लोकसब ओकरा लाइक केलकैए। अन्तमे कहै छै, रे आब हम नहि जेबौ राजपथ पर, तोरे सबके जनपथ पर आबऽ पड़तौ, पुलिसके कहै छै। तऽ ई भेलैए। लेकिन ओहि समयमे अहूँ अनुमान करबै जे केना अथी चलल हेतै। एकटा नाटक छलै नुक्कड़ नाटक, कक्कर हमरा नेपाल चाही। तऽ ओहि समयमे हम कहलियै लिखा तऽ देबौ, लिख ले, लेकिन हमर नाम नहि दिहन। आब हमरा 1 वर्ष रहल, यदि अथी भऽ जेतै तऽ ओहो पेंशन तेंशन हमर स्वाहा भऽ जायत आ हम मङ्गनीमे हम पकड़ल जायब आ हमरा राजदूतो एहिमे नहि करता मदति, किएक तऽ ओ कहता जे अहाँ गेलहुँ किए ओहिमे। तऽ से बात छलैए एहि बातके। समय सीमा समाप्त है, 10 मिनट हमसब फाजिल लऽ लेलहुँ। अपने सबके सबके धन्यवाद। आ सत्र में प्रेमता जी काकी, मोहन मलिंगा भाई, को भाई अनिल जी सब उपस्थित रहा, हुनको हम सविता जी खान जी से हम सबके धन्यवाद दऽ दै छियनि। मैथिली लिटरेचर फेस्टिवल के आभार व्यक्त करै छी कि हमरा सबके ई अवसर देलनि। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। बड़ सुंदर रहल। हम किया नहि एबै, अहाँ ई किया सोचै छी? हम अवश्य एबै, जरूर एबै। हम जे छी पत्रकार रहि चुकल छी, एखनो छी पत्रकार के रहै छै कि रहिते छै, सब दिन रहै छै। विजयानंद झा जे प्रोफेसर छथि, छलाह, रिटायर कऽ गेलाह, फिजिकली हैंडीकैप छथि। जी आप दूसरा सत्र, बहुत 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 शुक्रिया जी। हम सब आब एहि अंतिम दिन के दोसर अकादमिक सत्र के शुरुआत करे जा रहल छी। क्षमा चाहै छी, कनिटा विलम्ब जे छै से सत्र में भेलै। ओ सत्र के विषय अछि बाल साहित्य या बाल रंगमंच। दुनू के जे छै से एक तरीका के जरूरत जे छै से बहुत बेसी महसूस कयल गेलै जे बाल साहित्य पर जे छै से जे एक तरह के लेखनी एनाइ शुरू भेलै, ओ एक तरह के लेखनी किया आबि रहल छै या किया नहि आबैत रहै, पहिने किया नहि आबैत रहै। और जे क्राइसिस के स्थिति छै ओ ई छै जे आखिरकार जे ई भाषा बच्चा सबके बीचमे नहि अथी हैत तहन ई भाषा बचत केना। तऽ एहि चिन्ताके संग बाल साहित्यके जे छै से खास कऽ कऽ महत्व जे छै से देबा चाही। और ओकर एकटा प्रमुख अवयवके तौर पर जे छै से बाल रंगमंचके देखल जाइ छै, जे अगर रंगमंचमे अहाँ मैथिली भाषाके जे छै से बेसी बेसी रंगमंचके प्रसार करै छियै तऽ सम्भवतः भाषाके प्रसार जे छै से ओकर माध्यमे सेहो हेतै। की छै, की स्थिति छै, की केना छै, ई तऽ विशेषज्ञ सब बचता। हम जे छै से डॉक्टर दमन कुमार झाके सत्रमे मंच पर आमंत्रित करै छियनि। हमरा सबके बीच छथि श्री ऋषि वशिष्ठ, जे बाल लेखनमे हुनकर जे छै से काफी जे छै से चर्चा छनि। और हमरा सबके बीच छथि कुमार पद्मनाभ, हुनका हम आमंत्रित, तीनू वक्ताके हम सम्माननीय वक्ताके आमंत्रित करय चाहब मंच पर। जी, अपने सब मंच पर आबिए। किछु वक्ता हमरा सबके बीचमे नहि आबि सकला तऽ हुनका अनुपस्थितिएमे ई सत्रके शुरुआत करय पड़ि रहल अछि। आब ई मंच जे छै से कुमार पद्मनाभके जे छै से संचालन हुनकर जिम्मा रहतनि, जो की केना बाल साहित्य या बाल रंगमंच पर जे छै से बात जे छै से कऽ सकै छथि। कुमार पद्मनाभ। सम्माननीय डॉक्टर दमन कुमार और श्री ऋषि वशिष्ठ जी, साहित्यकार लोकनि, अतिथिगण, बाल साहित्य बहुत बड़का आइ के समय में बहुत बड़का मुद्दा अछि। जेना सविता जी कहली जे भविष्य जे छै मैथिली साहित्य के ओ वही दऽ के एतै, आ खास तौर पर जखन शिक्षा मैथिली में नहीं छै, प्रारंभिक शिक्षा प्राथमिक शिक्षा मैथिली में नहीं छै, तऽ मैथिली साहित्य के प्रति बच्चा सबके रुझान कोना जेतै, ई बहुत बड़का समस्या छै। ओकरा एक तहसँ ओकरा बुझबाक जरूरी छै। जे पैघ लोक छथि हुनकर परिचय, हुनका यदि मैथिली साहित्यसँ परिचय टीन एज से ऊपरमे होइ छै तऽ ओ सम्हारि लै छथि, कोनो न कोनो भाँजा ओ सम्हारि लै छथि। ताहि दुआरे जे साधारण साहित्य छै, आम लोकके लिए, जे जनसामान्यके लिए जे साहित्य छै, ओकरा ओतेक खतरा नहि छै जतेक खतरा बाल साहित्यके छै। बाल साहित्य एक समयके बाद ओकर ओतेक संदर्भ नहि रहि जाइ छै। अपना सब पैघ भऽ गेलहुँ यऽ, बच्चाके खिस्सा सब कते नीक लागत अपना सबके, नहि नीक लागत। और ओकर बाद तऽ एहि परिस्थितिमे बाल साहित्यके की वर्तमान छै और की भविष्य छै, बहुत बड़का एकटा चुनौतीपूर्ण विषय अपने आप में छै। बच्चा के लिए जे किछु अहाँ लिखै छियै ओकर दूटा दृष्टिकोण भऽ सकै छै कि बच्चा बच्चा के लिए लिखल जायवला साहित्य अक्सरहाँ पैघ लोक लिखै छै, बच्चा के लेल लिखैवला बच्चा नहि लिखै छै। प्रत्येक बच्चा ओतेक हुनका अंदरमे ओतेक क्रिएटिविटी या ओतेक नहि होइ छै जे ओ साहित्य लिख लैत और अपन जे मानसिक जे बोध छै ओ साहित्यके द्वारा दोसर बच्चा धरि पहुँचाबैत। तऽ पैघ लोक बच्चाके लिए साहित्य लिखै छै आ वएह पैघ लोकके साहित्य ओतऽ जेबाक रहै छै बच्चा सब लग। तऽ ओहि प्रक्रममे होइ छै ई, प्रत्येक लोकके अपन मानसिक स्तर ओहि बच्चाक मानसिक स्तर पर आनऽ पड़ै छै। जे चीज पैघ लोकके खराब लागै छै, जे सन्दर्भमे नहि लागै छै, ओ बच्चाके लिए बहुत सन्दर्भमे रहै छै। हमर विश्वास अछि जे प्रत्येक आदमी अपन जीवनमे दू बेर बच्चा बनै छै। एक बेर तऽ जखन बच्चा रहै छै ओ अपन संसारके देखै छै आ तखन ओकरा बुझा नहि पड़ै छै ओ बच्चा छै, लेकिन ओ प्राकृतिक रूपसँ ओ आगू बढ़ै छै, मानसिक हुनकर विकास होइ छै। दोसर बेर आदमी बच्चा बनै छै जखन ओ खुद बाप बनै छथि। बाप बनै छथि आ अपन धियापुताके विकसित होइत देखै छथि। ओहि समयमे जे हुनकर मानसिक विकास होइ छै, ओहि समयमे बापके बहुत किछु सिखै लए भेटै छै। ई हमर अपन व्यक्तिगत अनुभव अछि। हमर बेटा एखन 12 सालके अछि आओर हम हुनका देखै छियै कि ओ पढ़ै छथि, हुनका पढ़ैमे बहुत रुचि छै। 2018मे लगभग 10टा किताब ओ पढ़ना हेतै। हम देखै छियै कोन किताब पढ़ै छै, तऽ एकटा सीरीज छै। एकटा कोनो जमाना होइत रहै जब ओहि समयमे बच्चा कार्टून पढ़ैत रहै, चाचा चौधरी पढ़ैत रहै। एकटा अंग्रेजीके प्रकरणमे एकटा नॉवेलके सीरीज एलैए, जेरोनिमो स्टिल्टन। जस्ट हम मानसिक विकासके गप कहि रहल छी। पैघ लोक जे नहि सोचि सकै छै से बच्चा सोचै छै। तऽ ई जेरोनिमो स्टिल्टनके एकटा सीरीज छै, ओहिमे होइ छै कि एकटा मूस छै, ओ मूस की करै छै जे बाँकी लोकक जे जे उपग्रहसँ लोक चन्द्रमा पर जाइ छै, तऽ ओहि उपग्रहमे ओ मूस घोसिया जाइ छै आओर चन्द्रमा जाइ छै, चन्द्रमा पर जाइ छै। आ ओहि चन्द्रमा ओ पूरा ओकर उपग्रहके जे यात्रा छै, ओतऽ की की होइ छै, ओ सबटा कहानी ओहिमे लिखल छै। ओकर सीरीज छै कि एहि बेरा गेलै तऽ की भेलै, ओकर बाद गेलै तऽ की भेलै। आ ओ बेर बेर बच्चा ओकर पढ़ै छै, ओकर ओ मांग करै छै कि नहि हमरा ई किताब भऽ गेलै, 2 महीना भऽ गेलै, आब हमरा दोसर ओकर नेक्स्ट वाला चाही। अहाँ यदि देखबै तऽ ई बिल्कुल परिकल्पना छै, एकरा एकरा जे छै हकीकतसँ किछु लेने देने नहि छै, ओ मूसके कहानीसँ। लेकिन बच्चा ओकरा पढ़तै। आब जे अंग्रेजीके साहित्य छै, हिन्दीके साहित्य छै, दोसर भाषाके साहित्य छै, चूँकि सबहक प्रारंभिक शिक्षा हिन्दी अंग्रेजी मीडियमसँ होइ छै, तऽ ओ जेरोनिमो स्टिल्टन लोक पढ़ि लै छै। वएह मूसके कहानी यदि मैथिलीमे लिखल जाय तऽ ओ मूसके कहानी बच्चा कोना पढ़तै? किया तऽ प्रारंभिक शिक्षा नहि छै। किछु दिन पहिने हम एकटा सर्वे करबेलियै रहए, चूँकि हम कंप्यूटर फील्डसँ जुड़ल छी तऽ तकनीकी चीज हमरा आबैए, तऽ एकटा सर्वे करेने रहियै मैथिलीके पाठक लोकनिके मादे। तऽ ओहिमे बहुत लोक, मतलब लगभग 500 लोक रिस्पॉन्ड केने रहथि कि हुनका केहन तरहके साहित्य पसन्द छै। ओहिमे एकटा प्रश्न रहै जे मैथिली साहित्य यदि अहाँ नहि पढ़ै छी तऽ किया नहि पढ़ै छी, अहाँके रास्तामे कोन चीज आबैए। तऽ ओहिमे मैक्सिमम लोक जे सपोर्ट केलखिन, जे ओहिमे उत्तर देलखिन, लगभग 500 लोकके हम कहि रहल छी, ओकर जवाब ई रहै कि हमरा मैथिलीसँ प्रेम यऽ, किताब किनैमे सक्षम छी, दोसर भाषाके किताब हम पढ़ै छी, अंग्रेजी हिन्दीके टिपिकल, मैथिलीके एहि दुआरे नहि पढ़ै छी कि मैथिली बाजैमे किछु आओर होइ छै आ सुनैमे किछु आओर होइ छै। जेना हिन्दी खड़ी बोली होइ छै, जहिना अहाँ लिखबै ओहिना अहाँके, जहिना बाजबै तहिना अहाँ लिखल हेतै। तऽ यदि हमरा अभिरुचि अछि मैथिली पढ़ैके लिए, तऽ जहिना मैथिली किताब उल्टाबै छियै, हमरा बुते पढ़ले नहि होइए। ओ पढ़ि कऽ ओकर जे मन मतलब होइ छै ओकरा बुझैमे हमरा दिक्कत होइए। जबकि मातृभाषा हमर मैथिली यऽ, मतलब घरमे हम मैथिलीए बाजि रहल छी, तऽ मैथिली तऽ ओहि ई नमहर लोकके फीडबैक रहै आ 500 लोकके लगभग फीडबैक रहै। तऽ एहि परिस्थितिमे जे बच्चा सब छै, भले ही ओ घरमे हुनकर मातृभाषा मैथिली छै, बाजै छै, लेकिन किताबके ओ पढ़ता आ ओकर एक्चुअल ओकर मतलब बुझिमे आबि जानि, ई बहुत बड़का समस्या छै। तऽ और लेकिन साहित्यके अलग अलग प्रकार होइ छै। किछु एहन साहित्य लिखल जा सकै छै जाहिमे भाषाके ज्ञानके विकास सेहो होइ और बच्चाके पढ़ैमे सेहो मजा आबै। या वएह जेरोनिमो स्टिल्टन ओ मूसके कहानी जेकि ओकरा थ्रू बाल साहित्यके रूपमे आबै। तऽ हमरा हिसाबसँ जे मैथिलीके जे भविष्य छै ओ अनुवादोके बहुत बड़का रिकमेंड करै छै। जे पैघ एस्टेब्लिश साहित्य छै जे दोसर भाषामे बच्चा सब जे पसन्द करै छै ओकर मैथिलीमे अनुवाद होयबाक चाही। एखन धरि हम इएह कहै लए चाहब, और जेना ई पैनल आगू डिस्कशन होइत जेतै गप आ बात ओहिमे हम जोड़ऽ चाहब। डॉक्टर दमन कुमार से हम आग्रह करबनि कि आगू के। बहुत बहुत धन्यवाद पद्मनाभ जी। सामने बैसल एक से एक विद्वान लोकनि के हमर प्रणाम। ई सत्र आइ भोरेसँ इम्हर उम्हर इम्हर उम्हर भऽ रहल अछि आ बच्चाके स्वभावो से चंचले होइत रहलैक अछि, ओ कतहु स्थिर नहि रहि सकैए। तेँ ई सत्र से सफल मानल जाय। तीनटा बच्चा हमसब एहि मंच पर छी आ नीचामे एक से एक विद्वान लोकनि छी, लेकिन जकरा लेल ई सत्र से राखल गेलैक अछि ओकरे टा अभाव से देखना जा रहल अछि। एहि सत्रमे तऽ बच्चाक से भरमार रहक चाहै छलै, भरल रहक चाहै छलैक, मुदा ओ नहि छैक। एकर दोषी कतौ ने कतौ हमही सब छी, हमरे लोकनि छी, जे ओकरा एहि तरहक हमसब नहि एखन धरि बना पेलियैक अछि जे ओ एहि तरहक साहित्यिक आयोजनमे ओकरे पर जखन गप हेतै ओकरा एहिठाम रहक चाहिए नहि अछि। ई आजुक समस्या नहि छैक, ई 100 बरख पूर्वक सँ ई आबि रहल अछि जे मैथिली संग बच्चा दूर भेल जा रहल अछि। एकर पाछू बहुत रास कारण अछि, बहुत रास कारण से एखन पद्मनाभ जी एके संग कहलनि अछि। हम पहिने किछु से बाल साहित्यक प्रसंग से गपशप कऽ ली। बहुत रास बात कहलनि जे बाल साहित्य की, केकरा कहबी बाल साहित्य। ठीके कहलनि जे बच्चा जे लिखतै तकरा बाल साहित्य कहबै कि बच्चा पर जे लिखल जेतै तकरा बाल साहित्य कहबै। तो पहिने कोनो चीज साहित्य हेतै तखन ओकर निर्धारण जे ओ कोन श्रेणीके छै तखने कयल जेतै। तऽ जाधरि साहित्यकार नहि लिखतै ताधरि ओ साहित्य नहि हेतै। बच्चा जँ लिखतै तऽ ओकरासँ केवल ई अपेक्षा रहतै जे ओकरा लिखऽ पढ़ऽमे रुचि छै, ओ कविता कथा लिख सकैए, मुदा ओ साहित्य भेलै कि नहि भेलै से विचारणीय और चिंतन से करबाक ओ योग्य छै। मुदा जँ एकटा साहित्यकार बच्चा पर लिखतै आ बच्चाके नजरिसँ देख कऽ लिखतै, ई नहि जे बच्चा पर किछु लिख देतै तऽ ओ नहि हेतै किछु। बच्चाके नजरिसँ ओकर दृष्टि कतेक दूर धरि जाइ छै, ओकर दृष्टिसँ, ओकर सोचसँ, ओकर ज्ञानसँ जखन ओ जे कोनो साहित्य लिखतै तऽ ओ बाल साहित्य हेतै। तैँ कहल गेलैए जे सरस भाषामे मनोरंजक ढङ्गसँ जँ कोनो बात कहल जाय जे बच्चाके सतपथ पर लऽ जाय, गलत रास्ता पर नहि लऽ जाय, सही रास्ता पर लऽ जाय, तऽ ओकरा से साहित्य कहल जाइ छै। बच्चा जे होइत अछि से एकदम साफ एनाके होइत अछि, ओहिपर कोनो तरहक से धूल गर्दा नहि पड़ल रहै छै। ओ जखन एहि धरती पर अबैत अछि तऽ ओकरामे देवतुल्य रहै छै, देवता रहैत अछि। हमरा लोकनिके ई से परम्परा रहल अछि जे हमरा लोकनि ओकरा से कुमारि भोजन, बटुक भोजन करबैत रहलियै, किछु प्रणाम करैत रहलियै, किछु ओकरामे देवताके अंश रहै छै। मुदा धीरे धीरे ओ हमर सभक परिवेशमे आबि कऽ हमरा लोकनिक गुण सीख कऽ ओ से मनुख बनैत अछि। ओकरामे मानवता रहैत छै कि नहि, ताहि लेल से साहित्य जरूरी छै। ओकरामे मानवता अबै रहै ओहि लेल साहित्य जरूरी छै। आ ओ से केना हेतै ओहि लेल से साहित्य एकटा एहन अस्त्र अछि, शस्त्र अछि, सूत्र अछि, तकनीक अछि, जाहिसँ ओकर मनके ओकर गुणके से मनुख बना सकै छियै, मानवता ओकरामे भरि सकै छियै, नैतिकता ओकरामे आनि सकै छियै। काल्हि से गपशपमे कहलखिन जे अखुनका जे मनुख अछि से ATM भेल जा रहल अछि, ओ मशीन भऽ रहल अछि। लेकिन साहित्यक काज छै मशीन बनऽसँ रोकब, ओकरामे नैतिकता आनब, ओकरामे गुण आनब, ओकरामे मानवता आनब। अखन पहिल दौर चलि रहल अछि, तऽ एहि विषय पर से हम कहै छियनि जे अपन विचार ऋषिजी राखथि, तकर बाद पुनः। धन्यवाद भैया। आगूमे बैसल सब बुजुर्ग विद्वान लोकनिके से प्रणाम करै छी। बाल साहित्य पर एकटा बात से फरिछ भेल जे बाल साहित्य ककरा कही। दमन भैया कहलनि जे ओकर भाषा सुगम सरल बच्चाके अपना दिस आकर्षित करैवला भाषा हेबाक चाही। संगे संगे जे काज पंचतंत्र की कथा सरित सागर जाहि लए एते चर्चित भेलै, बच्चाके जे नैतिक शिक्षा से कोना पढ़ाइ पढ़ाइमे से ओकरा बहुत बात सिखा देल गेलै, ई सब चीज हेबाक चाही। इहो एकटा काज बाल साहित्य करैए। बाल साहित्यमे बाल साहित्य मैथिलियोमे बाल साहित्य लेखन से एखन जोर पकड़लकै, जोर पकड़लकै तकर कारण ओकर पाछू जे किछु बात रहल होय, दमन भैया बेसी कहता एहि विषय पर, लेकिन तथापि बाल साहित्यमे विषय वस्तु सब आबऽ लागल है जे हम कहै छी। हम एहि दुआरे ई बात से कनि कॉन्फिडेंसमे कहै छी जे मैथिलीमे एकमात्र पत्रिका अछि जे बच्चाके लेल छपैए, मिथिला दर्शनमे एकटा पेज। तऽ सबसँ पैघ समस्या ई छै जे बच्चाके लेल की आ कतऽ छपि रहल अछि तकर जनतब से बहुत रास लोकके नहि अछि। तऽ ई जानकारी लेब से बहुत आवश्यक जे बाल साहित्यमे भऽ की सब रहल अछि। बाल साहित्यमे बहुत रास पोथी सब आबि रहल अछि, सालमे एकटा के पुरस्कारो भेट रहल अछि। एहनो भेल जे ओ पुरस्कारके बाद ओ लेखक भले से फेर बाल साहित्य नहि लिखने होथि, एहिसँ पूर्वो नहि कहियो लिखने होथि, लेकिन ई सब एकटा से अलग मुद्दा छियै। तकर बादो एहिसँ पहिनो अपना ओहिठाम बाल साहित्य लेखनके परम्परा तऽ अछि। लिली रे लिखलनि हेँ बाल साहित्य, देखल जाउ की से स्टैंडर्डके बाल साहित्य छै। तकरा बाद से मणिपद्म लिखलनि हेँ। एखन अहाँ कहलियै जे मूस से ओकरा रॉकेटमे घुसि कऽ उपग्रहमे घुसि कऽ ओ जाइ छै, आ भारतीक बिलाड़ि, ई सब चीज अपना ओहिठाम अछि। अपना सब ओहिठाम बाल साहित्य लिखऽ बेरमे एकटा चीज ई ध्यान राखऽके चाही जे बच्चामे जे हमरा सङ्गे घटल घटना तकरा लिख देब की बाल साहित्य भेल, ई निर्णय से लेखकके लेबऽ पड़त। लेखक श्रेष्ठ लेखक तखने भऽ सकै छी जे ओ बच्चोके लेल लिखी। रविन्द्रनाथ टैगोर लिखने छथि, प्रेमचंद्र लिखने छथि, तऽ प्रेमचंद्र रविन्द्रनाथ टैगोर छोट लेखक नहि छलाह, तऽ अपनो लेखकके से बाल साहित्य लिखबाक चाही बाल मनोविज्ञानके ध्यानमे राखि कऽ। ई नहि जे बच्चामे जे हमरा सङ्गे घटना घटल, हम कोन खेतमे से पुआरपर बैसि कऽ मुरही कचरी फँकलहुँ ओ लिख देलियै तऽ ओ बाल साहित्य नहि छियै। आ जँ हम ओकरा से कहै छियै जे ई बाल साहित्य छै तऽ ई हमर नासमझी अछि। बाल साहित्य ई नहि छै। बाल साहित्यमे एकसँ एक विषय अपना ओहिठाम संस्कार संस्कृतिके से संजोगि कऽ से बाल साहित्य लिखल जेबाक चाही। परिवेश मिथिलाके जरूर हेबाक चाही। एहि दुआरे जे अपने सब मिथिला मैथिलीके जब बात करै छियै, एतऽ मंच पर अपने सब घोषणा करै छियै जे प्राथमिक शिक्षामे मैथिली नहि अछि। अनेरे एहि लए एते परिश्रम करै छी। आइ जँ हम बाल साहित्य पर ओतबा परिश्रम करै छी, बाल साहित्यके प्रसार करै छी, तऽ बच्चा बच्चा अगर बच्चा हमर बाल साहित्य मैथिलीके पढ़ब शुरू करैए तऽ के छै जे ई भविष्यवाणी करै छथि जे 25 साल आ 50 सालमे मैथिली भाषा मरि जायत? ई सब सबटा से निरर्थक सिद्ध हैत। बाल साहित्यके प्रसार करक चाही। तखन समस्या ई अछि जे बाल साहित्य तऽ एतऽ एकटा से खानापूरीके विषय अगर हम बुझै छियै जे एकटा सत्र बाल साहित्यो पर केना नहि हेतै, चाहे बच्चाके लेल साहित्य छै, एहिमे हमरा कोन तैयारीके काज छै, बाल साहित्य पर बजबाक छै, हम तऽ बचपना हमर बीतिए गेल छै, तऽ जाइ छी बाल साहित्य पर तऽ धड़ल्लेसँ बाजि देबै। या एहिसँ पहिने रङ्गमञ्च, आधुनिक रङ्गमञ्चके जखन बात भेलै, हमसब एतऽ पाछाँमे बैसिकऽ सुनि रहल छी, कतहुसँ बाल रङ्गमञ्चके बात नहि होइ छै। आधुनिक रङ्गमञ्च अहाँके मिथिलाके रङ्गमञ्च, एतऽ तमाम धुरन्धर मञ्चपर बैसै छियै, मिथिलाके एकसँ एक आइकॉन सब, आ बाल रङ्गमञ्चके गप नहि होइ छै। तखन से हम कोन हिसाबसँ से चिन्तित होइ छी मिथिलाके मैथिलीके भाषाके लेल बाल साहित्य पर चर्चा करबाक लेल। तऽ ईसब एकटा से विचारणीय बिन्दु अछि। आओर बहुत रास मुद्दा अछि। प्रारम्भिक टिप्पणी हम ई देलहुँ, आब अहाँके सवाल जे तरहसँ से हैत। एकटा जनतब देब से हमरा लेल से बहुत आवश्यक अछि जे अपना सबके ओहिठाम मैथिलीमे एकमात्र बाल साहित्य पर से PhD से डॉक्टर दमन कुमार झाके छनि, तऽ से ओहि सङ्ग हम मंच पर बैसल छी तकर गौरव अछि। आ बहुत रास प्रश्नके समाधान तऽ दमन भैया सब भेट सकैए हमरा सबके, से आशा। एकटा चीज जे हम देखलियै जे अपन अनुभूति हमर अछि, आ जेना कहलहुँ कि प्रत्येक आदमी लाइफमे 2 बेर बच्चा होइ छै। एक बेर बच्चा जखन ओ खुद रहै छथि, दोसर बेर जखन अपन धियापुताके पैघ होइत देखै छथि। तऽ जखन बच्चाके पैघ होइत देखै छथि तऽ बच्चा सङ्गे ओहो बहुत किछु सीखै छथि। बिल्कुल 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 ओकर अनुभूति एखन नहि भेल अछि हमरा तऽ बिल्कुल, लेकिन अहाँ बिल्कुल 100% सत्य कहलहुँ अहाँ। तऽ एहि प्रक्रममे होइ छै कि जे सामान्य साहित्य छै आ बाल्य साहित्य छै ओहिमे अन्तर की, तऽ ओकरा अहाँ देखबै। किछु गप अहाँके कहब जे अधिकतम साहित्यकार छथि ओ 30 सालके भीतरमे फेमस भऽ गेल रहै छथि, जे दुनियामे ओ छै, हुनकर देखा पड़ि रहल छै जे हुनकर बेस्ट छै, ओ निकलि कऽ आबि रहल छै किछु अपवादके सङ्ग। दुनियामे कॉर्पोरेट वर्ल्डमे अहाँ देखबै जे सबसँ बेस्ट छथि ओ 30 साल धरि ओ फेमस भऽ चुकल रहै छथि। जे कोनो खिलाड़ी छथि या कोनो एहन छथि ओ 30 साल धरि 25 साल धरि बिल्कुल फेमस भऽ चुकल रहै छथि। तऽ ई 30 साल धरि जे फेमस भऽ चुकल रहै छथि एकर पाछू कारण की छै, तऽ एकरा कनेक्ट यदि अपने करबै बाल साहित्यसँ तऽ बुझिमे चलि आयत। बच्चा जखन नमहर होइ छै ने, जेना जे 50 सालके आदमी बड़का कॉर्पोरेटमे किया नहि होइ छै, नवके नवके किया फेमस होइ छै, या नवके नवके लेखक किया एते फेमस होइ छै। अरुंधति रायके 60 सालमे पुरस्कार किया नहि भेटलै, किया नहि भेटलै, ओ कम उम्रमे किया भेटलै, ओकर पाछू एकटा कारण छै जेकि बाल साहित्यके अहाँके परिभाषित करतै। कारण ई छै कि जँ जँ अहाँके उम्र भेल जायत अहाँके सङ्ग अनुभव जुटल जायत, ओ अनुभव अहाँके की करत, रिस्क लैसँ, खतरा लैसँ अहाँके रोकत। जेना 1 सालके बच्चा छै, आइ जते पैघ हेबै अहाँके रिस्क लैके क्षमता ओते कम भेल जायत। जेना 1 सालके बच्चा छै, एहिठामसँ कूदैके कोशिश करतै अहाँ, 2 सालके बच्चा नहि करतै, ओकरा बुझतै ओकरा चोट लागि जायत हमरा। जे 3 सालके छै फेर आओर किछु नम्बर हेतै, किछु एहन काज करतै जेकि ओकरा नहि करबाक चाही। जते समय भेल जेतै ओते ओ रिस्क लैसँ छूटतै। ताहि दुआरे जे छै इवेन अहाँ